सब गोटाके नमस्कार, गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी TV Times news network in Bihar Mithila समाचारके यूट्यूब चैनल आओर सङ्गे सङ्गे मनीष कुमार मनी फेसबुक पेजसँ। जेनाकि हमसब काल्हि सुबहसँ शुरुआत केने रहौं अपन ग्रामीण इलाका मधेपुर सँ आओर बच्चासँ इंटरव्यू लेने रहौं आओर फेर संध्याकालीन हमसब जे छै से झंझारपुर लोकसभाके करीब जे छै से मॉर्निंगमे फेर झंझारपुर लोकसभामे हमसब इन कऽ गेल छी। ई जे लोकेशन छै झंझारपुर लोकसभाके भगवतीपुर छै आओर लेकिन अखन जे छै से सामाजिक मुद्दा नहि छै। अखन जे छै से हमसब जे आयल छी, जेना हमसब काल्हि भोरमे कहने रहौं जे परसेंटेज बाय पूरा ऑल बिहारके केलहुँ आओर 1.95 परसेंटेजके जे ग्रोथ भेलै हँ 2023के बाद 2024मे, तऽ वएह दरमियान हमरा सबके पायदान जेना हमसब कहने रहौं पर डे हमसब एगो काल्हिओ खन चलेलहुँ, आइयो चलायब, काल्हिओ चलायब। लोकसभा इलेक्शनके कैंपेनके सङ्गे सङ्गे हमर सबके बिहार बोर्डके जे छै से जे अपन गाँवके अपन नाम रोशन केलथि, अपन समाजके नाम रोशन कए रहल छथि आओर सङ्गे सङ्गे अपन ओहि विद्यापीठसँ जे विद्यापीठसँ पढ़ै छथिन आ जे गुरुके आशीर्वादसँ एतऽ तक पहुँचलथि हँ, तऽ ओ लोकेशन हमर सबके चालू रहत। ई एपिसोड नंबर 300 भऽ गेल मिथिला मन की बात मिथिला समाचारके मनीष झा सङ्गे। ई एपिसोड नंबर 300मे अहाँके स्वागत यऽ। आ एहि पेजमे हमरा सबके जे मुलाकात हेतनि अहाँके मोहम्मद सालिक नाम छनि, जे बिहार बोर्ड टेंथके रिजल्ट एलै, ओहि रिजल्टमे जे छै से अहाँके कहबे केलहुँ टॉप 10 मधुबनीके हमरा सबके लिस्ट हाथमे यऽ। लेकिन सङ्गे सङ्गे कहबे केलहुँ लोकसभाके सङ्गे सङ्गे कैंपेन हमरो सबके रहैए जे हर शिक्षा जगतके ओहि पायदानके हमसब मुखातिब करै छी आओर समाजके ओहि चेहराके ओ कहै छी अपना बदौलत अपन समाजके नाम उजागर करै छथिन। तऽ मिथिला समाचारके ई पहलके लेल अहाँ सबके जे 3 महीना चैनलके भेल हँ, सब गोटाके धन्यवाद जे हमर सबके कॉपरेशन भेटल शिक्षा जगतसँ, हेल्थ डिपार्टमेंट होइ या अहाँके लोकसभा कैंपेन होइ। तऽ ई हमर सबके शिक्षा जगतके पायदान यऽ। कहबे केलहुँ जे एपिसोड नंबर 300 यऽ। ई हम आबि गेल छी अहाँके साबिर जीके गृह आवास पर। मोहम्मद सालिक हिनकर नाम छनि बच्चाके, 465 नंबर हिनका भेटलनि हँ। आओर जनै छी हिनकर जे बा हिनकर कोन हाई स्कूलसँ, जहाँ तक हमरा कहलथि हँ भगवतीपुर हाई स्कूलसँ ई केने छथिन। आओर जनै छी हिनकासँ अपन ई श्रेय सङ्गे सङ्गे 2024के बच्चा पास केलथि, 2025मे जे बच्चा हेथिन हुनका लेल सन्देश आ प्लस अपुनका जीवनके जे अगुलका जे छै हिनकर जे छै से जे केना परचम हेथिन एनाहिए समाजके नाम आगू बढ़ैत रहै। तऽ आउ पहिने जनै छी हिनका। मिथिला समाचारमे अहाँके स्वागत यऽ। की नाम यऽ अहाँके? हमर नाम सर मोहम्मद साहिब भेल। अहाँके 2024मे अहाँके कते मार्क आयल? 465। 465। तऽ ई 465 थोड़ा इधर नजदीक लबैये, स्टैंड को लाइए। 465मे अहाँके जे छै से एहिमे अहाँ किनका किनका योगदान दै छियै? एहिमे सर सबसँ पहिले तऽ हम अपन फैमिलीके देबाक चाहै छियै, दूसरा पर हमर टीचरके, पड़ोसीके। अच्छा, तऽ 465मे अहाँके केना कते कते परसेंटेजमे मार्क भेटल हँ? केना की मैथ वगैरह? मैथमे सर 90 यऽ। हँ, उर्दूमे 93 यऽ आओर अहाँके साइंसमे यऽ 96, सोशल साइंसमे 94, सोशल साइंसमे 94 और क्या कहते हैं हिंदी में है 92। हिंदीमे 92 आ मैथमे कते कहलियै? 90। चलू ठीक छै। तऽ हमरो सबके रहए, हमर सबके ओहि टाइममे बहुत लम्बा 900के एग्जाम होइत रहै, तऽ हमहूँ अपन ओहि जमानामे 2003मे हाई स्कूल टॉपर रहौं, तऽ मैथोमे हमरो सबके जे छै से 87 90 रहए एडवांसमे। तऽ अहाँ टेंथके बाद अहाँ सबके अहाँके अगिला भविष्य अहाँ केम्हर जाय चाहै छियै? सबसँ पहिले तऽ साइंस लेबै, ओकरा बाद नीटके तरफ बढ़ै लए चाहै छियै आओर ओहिमे आगे जे हेतै जेना हेतै करै लए चाहै छियै। ओ हमरा फैमिली हमरा पूरा सपोर्ट करैए ओहि लए। कए भाय बहिन छियै अहाँ? 2 भाय 1 बहिन। अहाँ सबसँ पैघ छियै? नहि, हमरो से एगो हमर भाईजी छथिन। अच्छा, ओ की करै छथिन? ओ नीटेके तैयारी करथिन। अच्छा, नीटेके तैयारी करै छथिन। अहाँसँ छोट एगो सिस्टर छथि? हँ, सिस्टर छथिन। अच्छा, तऽ 2024मे अहाँ पास आउट कऽ गेलहुँ, सङ्गे सङ्गे 2025के जे छै से अहाँके ई अहाँके लोकसभा कैंपेनके सङ्गे सङ्गे हमर सबके ई छै समयके प्रावधान छै। लेकिन कहैके मतलब ई अहाँ अखुनका जे बच्चा जे हमर सबके 2003मे हमसब टॉप केने रहौं, ओहि टाइमके हाई स्कूलके माहौल पर बैठ जाइए, बैठ जाइए, ओहि टाइमके माहौल प्लस 2024के माहौल 465 नंबर, एकरा मेन अहाँ कथी पर काज केलियै? 2 गो पॉइंट बताउ जे अहाँके 465 नंबर अनैमे अहाँके योगदान भेटल। पहिला तऽ सर सेल्फ स्टडी करै छलियै 5 से 6 घंटा ओ, आ दूसरा भेल हमरा फैमिली सपोर्ट केलक, कनिको कोनो तरहके कोनो परेशानी नहि भेल। ई 2 गो पॉइंट हम कहबा चाहै छी। अच्छा, आओर जूनियर बच्चाके की सन्देश देबऽ चाहै छियै? जूनियर बच्चाके सर सबके इएह कहै चाहै छी, सब पढ़ाइ पर ध्यान दे आओर तऽ आओर सेल्फ स्टडी जते भऽ सके करै आ आसपासके गन्दा माहौलसँ दूर रहै। आ तेसर सवाल सङ्गे सङ्गे जे छै से अहाँ 465 नंबर प्लस अहाँके क्लासेसमे आओर बहुत सारा बच्चा हेथिन, बचिया हेथिन जे बिलो हेथिन, सेकेंड डिवीजन हेतै, तऽ हम चाहब जे अहाँ मतलब कि as a friend as a guardian ओहि बच्चाके की सन्देश देबऽ चाहै छी जकरा 2 नंबर 5 नंबर 10 नंबरसँ मिस आउट भऽ गेल हेतै? सबसँ पहिले हुनका सबके जे छै दुःख नहि हेबाक चाही, सबसे पहले दुख नहीं होना चाहिए और जितना हो सके आगे चल के तैयारी करना चाहिए, थोड़ा बहुत हो ही जाता है। और जो भी बच्चा नीचे लाया है उसको तो मैं यही कहूँगा कि आगे आप अच्छा करे बस। धन्यवाद, अहाँके उज्जवल भविष्यके हम कामना करै छी। आओर हुनकासँ जानै छी अहाँके दादाजी छथिन। तऽ आओर जनै छथिन जे छै से हिनकासँ, दादाजीसँ किछु बात करै छी। आओर ई जनै छी, क्या कहबे केलखिन हँ, परिवारके सङ्गे सङ्गे गुरुजी, गुरुजीके नाम कहलखिन हँ। आओर परिवारके अहाँ एज दादाजी छियै, तऽ अहाँ अपन बच्चाके की सन्देश देबऽ चाहबै? ओ आगे जे छै भविष्यमे बढ़िआँ करय, मेहनत करय, बुझलियै ने? ठीक छै। रमजानके टाइम छै, हम ज्यादा परेशान नहि करबनि, किएकि जे छै से हमरो सबके एगो लिमिट यऽ आओर ऑलरेडी एखन रमजानके पाक महीना चलि रहल छै। सभगोटाके उज्जवल भविष्यके सामने कामना करबै। कहबे केलहुँ, हमर सबके एपिसोड नंबर 300 रहै। हमर सबके मुहिम रुकत नहि। हर शिक्षक संस्था, हमसभ कॉलेज इसकुल जाइ छी, मिडिल इसकुल जाइ छी आ वएह जगह हर जगह अपन कहै छियै जे बच्चा टेंथमे रहै छै, एपीरिंग रहै छै, जे नाइन्थमे गेलै हँ, जे एटमे गेलै हँ, जे 3 गो चीजपर अहाँसभ काज करू: एम पी टी, माता पिता आओर शिक्षक। तऽ ओ जे हमर सबके क्लिप जे चलल रहए, hashtag M P T, M मतलब माँ, पी मतलब पापा, टी मतलब टीचर, तऽ कहीं ने कहीं ओ स्लिप, ओ 3 गो स्केल पर अहाँ काज करबै तऽ अहाँके एनाहिए अहाँके मीडिया होय, ग्रामीण होय, सब बधाइके पात्र देता आओर दूर दराजसँ अहाँके ताकि कऽ अहाँके लोकेशन पर एता आओर अहाँके वक्तव्य रखता। तहे दिलसँ सब गोटाके, हिनकर परिवारके धन्यवाद, हिनकर शिक्षकके धन्यवाद। आओर हिनकर जे छै से आओर केओ एथिन? मोहम्मद आबिद, मोहम्मद फैजल आबिद। अहाँके भैयारी छथि? जी। तऽ की संदेश अहाँके, की मतलब एहि भैयारीके उपलब्धि पर अहाँ की कहऽ चाहै छी? मेहनत किए हैं, इसीलिए उनको मिला है फल और आगे भी मेहनत करेंगे। और समाज को क्या संदेश देबऽ चाहै छी? आओर जे जे युवा, नवयुवक, खास करके जे हिनका एज मे छथिन, टीनी एज मे, ओहि बच्चा सबके की संदेश देबऽ चाहबै एग्जाम के बाद? संदेश यही है सर कि मोबाइल से दूर रखें बच्चा को, आजकल टेक्नोलॉजी से दूर रखें, वही है। और सेल्फ स्टडी जो है ना, करने दें उनको, ज़्यादा परेशान ना करें और खुली छूट दें जी, और गाइड भी करते रहें टाइम टाइम तक। धन्यवाद। तऽ कहबे केलहुँ, वएह क्लिप कहलथि जे हमसब लगातार अपन हर एपिसोडमे कहै छी। एम पी टी, माता पिता शिक्षक पे हम जे क्लोज केने रहौँ, वएह पर फेर क्लोज करब। माता, पिता आओर शिक्षक, एहि 3 गोसँ बढ़िआँ मार्गदर्शन अहाँके केओ नहि भेटत। भले अहाँ कतबो 5G आबि जाय, 6G आबि जाय, 7G आबि जाय, लेकिन ई जे 3 गो जे क्रियाकलाप छै, स्टेटिंग फेजमे माता पिता, तकर बाद जे पायदान अबै छै शिक्षकके, हमेशा ओकरा सम्मान करियौ। भले अहाँ कोनो भी क्षेत्रमे अबियौ, आईआईटी बनि जइयौ, नीट बनियौ, एमटी बनियौ, मीडियामे अबियौ, जर्नलिज्म बनियौ, किछो चीज करियौ, पोलिटिकल अबियौ, सोशलिज्म बनियौ, ई 3 गोके सङ्गे यदि अहाँके विश्वास यऽ तऽ अहाँके हर पायदानपर अहाँके दुनिआ नमस्कार करत, प्रणाम करत। अहाँके छविके एनाहिए जे छै से अहाँके इंटरव्यू पे इंटरव्यू प्लस एनाहिए अहाँके छविके समाज, गाँव प्लस देश प्लस जिलाके नाम रोशन हेतै। धन्यवाद सभगोटाके। वएह बातके सङ्गे, एम पी टी सङ्गे हम बचा आओर मिथिलाके पुत्रके सलाम कहै छियनि। आओर इएह रमजानके महीना छै, हम इएह कहबनि जे अल्लाहसँ हिनकर सबके जिन्दगी एनाहिए आबाद रहथि, एनाहिए भगवान अल्लाह हिनका सबके आगू बढ़थिन आओर एनाहिए हिनकर सबके मार्गदर्शन अबैत रहै, एनाहिए जे हिनकर संकल्प यात्रा छनि ओ संकल्प यात्रा रुकै नहि। एनाहिए भी कोनो तरहके समस्या हेतै, ओहि समस्याके लेल कोनो भी तक हमर सबके टीम, कहबे करै छी, हमर सबके अपन एगो एनजीओ छै, तऽ हमर सबके टीम एनाहिए अहाँके सपोर्टिंगमे रहतै। धन्यवाद। जय मिथिला, जय समाज। अपन वाणीके विराम लै छी। फेर हमसब भेटै छी एक नया पायदान पर। धन्यवाद सबगोटाके, प्रणाम।